कतऽ जाइ छी अहाँ? शूटिंग है हमर से मालूम नहीं, शूटिंग करे जाइ छियै। हमरा से जानै छियै कि सावन के पैसा दही टा पड़त। अरे कतऽ जाइ छी अहाँ? जब जतरा पर चलली तऽ पट दबड़ ठोकि देली। जतरा पर जाइ छी? कतऽ जाइ छी अहाँ जतरा पर? अहाँके मालूम नहीं है, सही है। हाँ, सही तऽ कथी है? शूटिंग कर, शूटिंग है हमर से मालूम नहीं, शूटिंग करे जाइ छियै। सभे दिन जाइ छी शूटिंग पर, पैसा कहाँ निकालू? आइ किस्ता मंगाइते बैठक के फोन छरियाए हमनी के पैसा दुआरे, अहाँ पैसा देबे नहीं करै छियै। आ ओकरा मालूम नहीं से लॉकडाउन में अभी कोई देलकै है, अभी कोई नहीं देने है, हम अहाँके ला देबै। आ हमसे नहीं जानै छियै, पैसा दियौ, चुपचाप बैसू घर में। शूटिंग पर जाए पैसा निकालो दे एगो शूटिंग पर जाए खाली कहत। टेंशन हमरा जहिया तहिया साला कतौ निकलै छी तऽ हमरा टेंशन कऽ दै हबै। कथी के टेंशन करै छी? हम आब जेबे नहीं करबी, जो। हाँ, चुपचाप बैसू घर में आ पैसा दियौ, चुपचाप निकालू किस्ता के। कतऽ से दियौ? जहाँ से दियौ वहाँ के प्रॉब्लम हवा हमरा के नाम में। नहीं, तोहर प्रॉब्लम ना हो, जो तू लबी के कतौ से। हम कतऽ से दियौ बाबा? हम कतऽ से लइयो? कतऽ जाइयो एहन लॉकडाउन में? मर्दवा छी अहाँ लगे हम। मर्दवा छी तऽ कथी कतऽ ले मारे मारे दिए केकरो आ लूटि लो। हमरे से जानै छियै किस्ता के पैसा दही टा पड़त। रहते तब ने देबै। आँय नवना में कहली हमारे पास नहीं रहत रुपया। जो ना अपन भाई के जे बियाह के गठबंधन सालगिरह कोन कोन में भोज में जे ढोवा देली है भैया के, उ लभी ना। ए तो ओइ के सटा में गिनो के दऽ देने हबा ने। गिन के देने हबा। हाँ। जयबाजी ढोवा उठेलक तऽ पट दौड़ चलि गेल अथिए भाई, भाइये के अथी कोन अथी में लागि गेल। कहियो भाई के बेटी के बर्थडे है तऽ कथी है। अच्छा, ओहि में ढोवा चढ़ गेल अहाँ के। ए तऽ अहाँ जे कमाइ छी तऽ कथी लगे है? एतेक कमाइ छी, यूट्यूब में कमाइ छी, शूटिंग में कमाइ छी, तऽ अहाँके पैसा कतऽ चढ़ जाय जे कर्जा न पड़त? हाँ, तऽ शूटिंग हम कोनो बड़का बड़का में करै छियै गे, यूट्यूब में करै छियै। यूट्यूब में कथी कहिए, उ व्यूवर उवर बढ़तै, सब्सक्राइब होतै तब ने जाके मोनिटाइज होतै, तब आके ढौआ आते। ओनाहिते चलि एतै ढौआ। अच्छा, तब कही यूट्यूब में मौगी के काम करै छी, यूट्यूब में काम करै छी, कते बड़का यूट्यूब में काम करै छी अहाँ। मोनिटाइजर सनिटाइजर कथी हो जानी हमने से जानी छी का। कोन चपाट जोरे हमरा बियाह कर देलक। रे कैला हल्ला करी छे? तू छाकी एकर जड़, तो छाकी। अस्थिर से बोल। कतौ नहीं भेटल ललो से ई गांव के से लके चले ला। कोई पूछू नहीं है तोरा। कतौ न कतौ के मुख चपाट जोरे बियाह कर देने है। हाँ देखो मूर्ख चपाट, और हम नहीं रहब ना त भूखे दिन रात मरत रहब। हाँ, भूखे मरब कहाँ दून, तोरा देखबो ना तो सारा भूखे मर जबो। भूखे मर जेबे। उ जब मते अहाँ के फांसी दियाबित रहे तो हम ही ओइ बैंक में से कर्जा दिया देंगे। अखन तक किस्ता भरल लगी कছি नहीं होते, चुपचाप किस्ता के पैसा दियो तब ऐसे हिंग देब, नहीं तो चुपचाप सब जाई नहीं देब कतौ। आ तो जेबो नहीं करबो, कहबो करबे तो नहीं जेबो से कह दे छियो। ए, हम जाई नहीं देब अहाँ के, सर अभी उ बैंक में आबे करते नहीं गेंगे बैठक में तो किस्ता के पैसा मिया, ओकरा बिना पैसा देने अहाँ के कतौ हिंग नहीं देब। हां, जेना रहते तब ने देबे। देखै छी केना नहीं दै छी अहाँ ओकरा। तू अच्छा, देखने अच्छा। छी, तू हम ढवा रखने छी से हैं कह ना। ए हवे नहीं हवे, मेरी पैसा तो ओकरा देबी ने। हां कथी काय काय दुनू कोई करी छे? चुपचाप बैठ ना, आबऽ दही ना। हाकिम साहब अबे ही कथी कही हो नहीं कही हो, बुझियो तो लही, ठीके बात तो कही हो। आँय? ए डुबा देने अब हमरा ई। उ कथी डूबा तू तोरा ई बैंक में से जे किस्ता छोड़ेली ढौआ जे देलकौ तो ढौआ से कथी कैली? सब ऐ पैसे कहता अहाँ के। ए, मोटरसाइकिल किन ले, ऐ तो कथी फ्रिज किन ले। मोटरसाइकिल केला किन ले? शौक केला के किन शौक के लागी, तो केला किन कामे ले? के लागी, घरे के काम के लागी किन ले कोन ना। काम करी छे तू? तरकारी लाबे जाइ छे मोटरसाइकिल से, उ काम भेलै नै? ओहो ठीके है हो। आई हमर जतरा बिगाड़ देली ना तू, रुक ना तोरा हम। जतरा बिगाड़ नी कामे आया ने कर छी त केना के काम करब से सोचबे ने कर छी, खाली शूटिंग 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 में होया कुछ होया एकरा नहीं। खाली मोटरसाइकिल तोर वृद्ध भत्ता लिये ला के गोरे गोरे जाइ छ कि मोटरसाइकिल में बैठ के जाइ छ? ए, नहीं रहलियै तऽ गोरे गोरे नहीं जाइ छलियै। हाँ मन पड़ि गेल रे, अभियो नहीं गेल छी वृद्ध भत्ता लाबऽ। आँय एक दू बेर तू हमरा मोटरसाइकिल पर चढ़ा के लऽ गेले। आँय रे, आ सचिव से मिला के तऽ तू ही ढौआ छोड़ा लै छीही, हमरा तऽ कहबो नहि करै छे। चेक पर छाप लगवा लै छे, लऽ कऽ चलि जाइ छे। केला नहि आनि के देने छियो। कत्ता दै छै? हैं? कएगो रुपया दै छै? तोरा कते चाही? 200 रुपया दै छै, भऽ जेतै 200 से। आ खाय ला नहीं मिले, नहीं दे हैं? खाय कथी ला। चाही तोरा? खाय ला। लत्ता कपड़ा सब देनी छियो, आब कथी चाही? आब कुछो नहीं चाहिए। आब एन्नी से कपार दुखली त आब तू तू कपार दुखाबो। दू- मर जब हम कोन दिन ना तब तू दुनू लैत रहिया, से कह दे छियो। कैला मरबे तू? ले अपन भले खाय छै खो, तू ही सधेबे कि हम सधबो? जेना मन नहीं नहीं, तेना। तो तोरा दुनू कह के हम भी बुझाइ छियो कि मतलब सब काम इहे कहने है सार, कतौ जाके हम कुछो कह लेबो तब लैत रहिए तू सब। ई जने कमाई छै नहि तऽ धमकी दैत रहे खाली। छोड़ दह ना, नहीं बेसी बोलो। देखै छथिन कि नहि? नहीं बोला बेसी, छोड़ दह। वाह हाकिमो साहब। जा सब कहिया छियै? नमस्ते। दह। बैसू सर, बैसू। नहि नहि, हम बैसऽ तऽ वहाँ नहि आयल छलियै। नहि नहि, बैसू ने 2 मिनट। ठीक है, लियौ ने, बैठी सकै छी। आब आइ नहि सर, दियौ किस्ता। उएह किस्ते लागि एलियै, बैठक छलै तऽ बैठकमे अपने सब अयबो नहि केलियै, तऽ किस्ता सब केना की करबै? ओ दिअ पड़लै नहि। सर, अहाँ नहीं जानै छियै से लॉकडाउन है। लॉकडाउन तऽ है, लेकिन आब बैंक न ने मानतै, ओ अहाँके समूह न ने मानतै यौ, से बात भए जाइ छै। हम सब कतऽ से देबी? एगो व्यापार नहीं चलि रहल है। देखियौ, व्यापार करै छी, व्यापार कहियो चललै? एते दिन तक बंदे रहलै, से देखबे कैलियै अपने। ओ तऽ देखबे केलियै, बंद है, लॉकडाउन है, ओ तऽ देखै छियै, लेकिन आब हमहूँ तऽ आब जागरे करै छी नहि ओहिमे, तब तऽ आब जे नियम कानून है तऽ ओहिके हिसाबसँ चलऽ पड़तै सब कोइके, नहि हमरो चलऽ पड़तै, अहूँ सब चलऽ पड़तै नहि आब आब साफे न है, से कतऽ से देबी से कहू ने। आब कतऽ से देबै तऽ ओहिमे तऽ हम एहिमे कथी कर सकै छी? आब किस्ता है तऽ किस्ता तऽ अपन सबके भरऽ पड़तै, बुझाबऽ पड़तै किस्ता। दही न हो तो दही न। हमरा पास कतऽ से है? कमाइ छी अहाँ तऽ देबै अहाँ कि नहि? हमरा कही तू दही ने, तू रखने होबे ना। ते हम नुका के रखै छी घरमे। की पता? अहाँ दै छी हमरा नुका नुका के रखने रहै छै कि कतौ हमरा दऽ दै आगाँमे छी। अपने सब एना करबै तऽ होतै? सर के सामने जे कथी किस्ता है, जे करतै? किस्ता दियौ, बात बादमे खतम झगड़ा करू। करिहा। हौ ढौआ तऽ निकालि के दऽ दहो हाकिम साहब। हमरा ला न ह, कह एकरा देते। आब तोरा हमरा ले पास नहीं है, रहती तऽ हम दऽ देने रहती, अगर झगड़ा नहीं करती। देख ले। उठा उठा। तमाशा नहीं देखा तू हमरा से, कह दै छियौ। अरे बा, अपने हमरा सब कते दै ढौआ हाथ में। कम से कम किस्ता अपने सब नहीं देबे सकै छी, कम से कम ब्याजो दऽ दियौ, बुझलियै? लॉकडाउन है, एना है, ओना है, ओ तऽ सब बात सब कोइ बुझते है बात है, तऽ कम से कम अपने सब जे किस्ता नहि भरबै तऽ कम से कम ब्याज तऽ दऽ दियौ। तो ब्याजो कनिके होती दऽ ने दे ब्याजो, ओहो तऽ हुनका रहत ने। दही ना कनिके हेतै, तू तऽ तोरा नहीं दिए होय हम। देखियौ यौ सर। दियौ, झगड़ा करब? एना जे झगड़ा करबै तऽ होतै से कहू? कथी झगड़ा करै छी? अहाँ जोरे झगड़ा करै छी हम? हमरा जोरे नहि करै छी, किस्ता दियौ ने, किस्ता दियौ। के लेलक? बैंक के। हम लेलिए की लेलक? एकरा से लेलू। ओ लेलकै तऽ अहीँके घरमे गेल नहि? ओकरे से मांगू। से तऽ ओकरासँ मंगबे करबै। देखियौ दीदी, किस्ता दियौ चुपचाप, हम ओ सब कुछो नहि बुझै छियै, दियौ किस्ता दियौ चुपचाप। हे, घर बेच कऽ दियौ, घर बेच कऽ दियौ, हम नहि जानै छियै, पर दिअ पड़त किस्ता। बाप देने हौ। बाप देने है, खैने छी अहाँ कर्जा, बाप कतऽ से देती का? साथी भाई में उड़ैने छी, दारू पीने छी, ऐश मौज केने छी अहाँ, बाप देती कतऽ से? हे। बाप देने हो। दे पैसा। बेच ले किस्ता के ढौआ से मोटरसाइकिल कीन के चहर आ सधाबे लागी घर बेच दे, बेच ले। यौ, कथी बेचब नहि बेचब ओ हम नहि जानै छी, ओ हमर किस्ता सधा दियौ। सब बैठल है ओहिया समूह अहाँके। हाँ। जे लेने तेकरा से कहो। 20 बेर कहिए, ई सब नहीं ले किस्ता, नहीं अथी कर। ओ की करब? कथी कथी कहै छी कहू ने, कि आगाँ बढ़ू हम सुन कानूनी कतऽ आगाँ बढ़ब, कतऽ? कानूनी प्रशासन जायब ने, हम आगे कतऽ बढ़ब? अहाँ से मारि झगड़ा नहि करब हम नहीं सुन। तो अहाँ मारे करे जी का बात करै छी ना। कोनो मारि झगड़ा करे घरे अइले आ उल्टे हमरा जोरे जोर से बोलै छी। हम अहाँ तगादा में अहाँ आयल छी। मारे करे के दुआरे अहाँ आयल ले छी ली ना। तला के बजै छी अहाँ से हम, अहाँ हमर धार लेने रहती बैंक के तऽ हम आलो नहि बेचती हम। अहीं के धारने छी तहि लागि हम सहने छी की। हाँ, तऽ सही पर ना। नहीं तो एहि दूरा में ना केकरो ताकत नहीं रहती जे एना खड़ा होके भाषण देते। ले ले छी तहि लागि हम तगादा करै छी अहाँके, अहाँके सहू पड़त अहाँके। हाँ। अन्य साहब तऽ कानूनी प्रोसेस हम जायब, क्लियर बात है। जाओ, अहाँके जतऽ जाइके छै जाओ। काका, कथी कहै छी? नहीं नहीं, ये नहीं आवा, लग में आवा। कागज तागज बनल है अहाँ सबके बनैली नहीं। है? लग में आओ, लग में आओ, लग में। हाँ, कहू। कहलिया ढौआ लेने है तब तो दीही पड़ते। दिही पड़त। देबे कतौ से करबै। दियौ, अहाँके दिही हाँ। पड़त। कहलियै आ एना के जे बजबै, जब लेले छी बैंक से, एना के बजबै तब तऽ बढ़िया बात नहि भेलै ने। नहि भेलै। एना के ताव में बजबै तऽ नहि भेलै की बात। करू, कपुतहा है ई। ओहि ढोबा से तऽ मोटरसाइकिल। वाह, देखू। एना करू ने। कर्जा लके अहाँ मोटरसाइकिल किनबै, देबै कतऽ से, से कहू। अभी लॉकडाउन लागल है, आँय, लोकके खाय पर आफत है, बुझलहो? लॉकडाउन खुलऽ दहो, हम कोनो जमीने उमीन कोनो चीजके व्यवस्था लगाके तोहर बैंकके पूरा कर्जा क्लियर कऽ देबो, आँय। देखू काका, बेसी टाइम हम नहि देबऽ सकब। हमरो ऊपरमे हकीम है, हमरो सबके खटाबै छै। कतऽ कतऽ के के लेले है, के नहि देलकै ढौआ, ओ सब हमरा सबके मतलब कि खटाबै छै, हमरा सबके प्रेशर करै छै। ओही से हम सुन तगादामे अबै छी, बुझलियै? हँ। कम से कम जे 3 महीना के जे बाकी है, कम से कम अहाँ किस्ता नहि बुझाबै, कम से कम ब्याज तऽ दऽ दियौ, कम से कम जे कम से कम स्थिरो तऽ रहतै बैंक। तऽ कहलियै। आँय? नहि, ये तऽ तरकारियो किने लागी ढौआ नहि है घरमे। देखियौ, तरकारी कथी करियै? देखियौ, देखियौ काका, तरकारी किनला ढोबा नहि, चाउर नहि, ओ हम सुन नहि बुझबै ने, कॉपी किताब नहि ने बुझतै। तऽ कम से कम अपने मतलब कि ब्याज कम से कम बुझा दियौ। आइ जे जे बाकी किस्ता है, कम से कम 3 से 4 दिन हम टाइम देब, ओहिसँ बेसीके टाइम नहि दऽ सकब हम। अच्छा हो। तीन ने चारि दिनमे अहाँ किस्ता बुझा दियौ, बढ़िआँ रहतै। अच्छा तऽ हो ने, सुनै छियै आइ काल्हिमे लॉकडाउन खुलऽ वाला है, है ना? सब चीज खुलले है, कर्जा लिए वाला लेते है, देवे वाला देते है, सब चीज ठीके है, कोई दिक्कत ना है। सब मन के ढीठे यार, कोनो कोनो बात नहीं, बुझलिए? भऽ जेतै, मुदा कहलियै हाकिम साहब, एगो बात कहू? कहू ने। कहलियै, अहाँ सब जनता सबसे कारोबार करै छी, नहि करै छी? करै छी। सभे जनता से कारोबार करै छी। करै छी। जनता सब अहाँके आमदनी दैया तब ने अहाँ सबके दरमाहा होइया। आँय? होइ है। नहि? जी जी हाँ। एते कोइ अथी केलकै, सहयोग केलकै लॉकडाउन मे, आ अपने सब कहाँ कोनो सहयोग केलियै? कोनो सहयोग जे अहाँ अपन ग्राहकके करतियै, ओकर वास्तविकता बुझतियै है, कनि खाय पियके व्यवस्था करवा दितियै तऽ से देखियौ तऽ सर, नहि भेलै ने अहाँ देखियौ सबके काका, तरफ ई से। बैंक छै, है ने? आ बैंक से खाय पिए के व्यवस्था तऽ हम नहि करबै, ओ तऽ सरकार के जिम्मा छै। आ हमरा सबसे जते होय, अब ब्याज में सहूलियत करे के होय, हमसब तऽ उहे करबै ने, से ब्याजे के सहूलियत करबै। हाँ, बात रहि गेलै अहाँके अब खान पीन वाला बात, हमसब तऽ नहि खेल सकै छी, ओ तऽ सरकार के जिम्मा है। हाँ, ओ सब ए। खियते पियते, अब जनता के कथी करते, ओ सब ओ आयो समझते। तोरा खाइ नहि दै छियौ हमसब? हैं, भीख मांगने जाइ छ? हैं? एहन आदत जे रहतौ तऽ भीखो मांगऽ पड़तौ। ए सुन, कथी कहै छियौ, अहूँ सब एने आउ लगमे। कथी कहै छी, किस्ता लेनाइ कोनो खराब बात नहि। तू जाइ छी किस्ता छोड़ाबऽ, कथी कहै छी, व्यापार करब, माल जाल कीनब, खस्सी बकरी पठरू पोसब, आ ओ छोड़ि कऽ आँय आ चलि जाइ छै नौता पिहानी जोड़ऽ, घूमऽ, सामान लऽ लै छै, मोटरसाइकिल लऽ लै छै। आँय आँय, कहतऽ ओहिसँ कथी होतो? किस्ता सत्ते हो नामे। किस्ता भूलि के नहि लिअ चाही, आ जँ लै छी, जाहि लागी लै छी से चीज पूरा करू, ताहि लागी लू, न तऽ नहि लू। न तऽ अहिना अतु दूरापर राति हाकिम साहब रहलू ने तऽ प्यार से बजलू, आ कोनो दोसर आदमीके जे लेने रहिती ने बौआ, तब देखती की होइतौ, पुलिस लऽ कऽ अयतौ। सुनू, हम अपना बेटेके नहि, अहूँ सबके कहै छी, किस्ता लू, दुरुपयोग नहि करू। जाहि काम लागी लेने छी से काम करू, आ नहि किस्ता उठा लेली आ हमरा बेटा जी का शौक पूरा कैली, तब तक किस्ता नहीं उठाओ।